रे निकाल ना घर से बहरा। ससुरा के घर में जे घुसल त घरे में घुसले रही गेल। बाल कथी भेल? कथी तू करे छे घर में? तनी बतियाइ थली मामा थने। तोर मामा कहाँ? धले में है। ओकरा बजो। थाल नहीं बेथी ऊ थनी थती ही। अहिया अहिया खातो आ अपना वो ना जातू केते दिन भागलू से कहता? बता दी है। बजेबे ने त केना भेले? मामा हो, मामा यो मामा। बजो ओकरा। तनी बाहर निकलियो, हमर बाबू हला तलियो। दिमाग खराब कहता बेटा। अइया जे हौ, अइया उ जे एना जे खाई है पड़ल है, खाई है पड़ल है, ओकरे में जे लागल रहे छै त केना होतो? उ अपना घर दुआर अब जतै। तो बाबू ये तो बात कहिया, अब हम तेना तू तो ही आए मामा वाला बात है, तू तो अबे तो दिल पलल लेते, तो अपने दोनों ही थापला रहा तो निकाला। हाँ, ठीक है ठीक है, बड़ बुद्धियार भ गेले तू। तू जो आबू तो ओकरा हम बात करै छी, ओकरा जे वही ले तू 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 निकल, तू हम निकल। जा? हाँ जो। मामा यार बाबू तथी तो है देखियो। ए बैठू बैठू समझी बैठू। हाँ समझी कहल जाओ। बैठब तब ना कहब। रुकू कनी मोबाइल धऽ लै छी। कहली आ। हाँ समझी। देखियो समझी, ओना तो कोनो बात न है, लेकिन कहली आ कोनो काम धंधा नहीं है भैया? काम धंधा तो बहुत है, केहन किस्म के काम खोजै छियै अपने करबी समझी? यो हम अपन काम के बात नहीं करै छी समझी। मान लिअ यहाँ जे सीधे जे गड़ि गेल छियै तऽ ओहि खेती पाती अहाँके के करत? छी तऽ अकेले। तऽ कहली अहूँ जैती अपना घर दुआर, हमहूँ अपना घर दुआरमे बिजी रहिती, अहाँ चलते हम सब माय पुते बन्हायल छी। ई अहाँके कनिको नीक बात बुझाइया? ए समधी यो ओहि के लागी अहाँ टेंशन केला लै छियै? यो हमरा ओहिठाम हरबाह राखल है, गहूम बोए के छलै उहे बो लेलकै ये, सबतर जतऽ जतऽ जे क्यारी बनाबे के छलै सब बना उना देलकै। हम अहाँ ओहिठाम ने 10-15 दिन रहब तऽ कोनो टेंशन नहि, हमर खेती पाती होइते रहै। जाउ जी समझी छी कि कथी छी झंड छी? 10 दिन औरो रहब, 10 दिन तऽ छी, आब कते 10 दिन हम पूछी छी। आब अहाँके खोले के कहि दै छी समझी, आ हम अपने में नहीं सक, आब जायल जाओ, बुझलियै? मतलब अहाँ अपना वजह जायल जाओ। ए यानी कि हमरा एहिठाम से भगाबे चाहे अहाँके छै? अकेले पेट हमरा सबके भारी पड़ि गेल है। यो पेट के लगे भारी पड़ि गेलै कि घर में हर हर खटखट करे जाइ छै? हर हर भगनी खटखट के साथे। चलते नहीं, अहाँ के चलते परिवार हमर 2 दिन भूखले रह गेल, पूरा हंडी के भात अहाँ खा लेलियै। यो हम अहाँ के परिवार के कोनो हम नहीं जानै छी से अहाँ के परिवार के ने हो, अहाँ के तो उकसाबैत होत कि एकरा घर से यौ निकालू। समधी, हमर परिवार हमर कमाई खाए के यहाँ के तऽ यहाँ हमरा अथी के जोड़ाबै छै। अहाँ जाउ ने, भऽ गेलै भेट घाट केली ने, बेटी से कैली, दमाद से कैली, सबसे कैली, अहाँ जाउ। यौ समधी यौ, अहाँ से तऽ हमरा ई उम्मीद नहि छल, अहाँ तऽ अपना दूरा पर से तऽ हमरा धक्का मारि के भगा रहल छी। आहा हा, देखियौ दिल पर तऽ लऽ लेली, दिल पर तऽ लऽ लेली समधी। हमर कहैके मतलब उ नहि छल कि अहाँके धक्का जो धक्का मारि के भगैती तऽ अहाँ से हम बात करती, ठोट पकड़ के भगा देती। अहाँके हम सलाह देलियै, निम्ने मन से कहै छै कि समधी अपने आप जायल जाओ घर दुआर, आब देखबी ओहुआ के टूटल फाटल घर होइत। समधिनी कहै छै रहिए नहीं रहबो करने, ओकरा लाइब ओहिए बैसब 2-4-10 दिन महीना दिन से तऽ नहि होइए। आ भैगनी के दूरा पर बैसल छी, भैगनी के दूरा पर कहाँ दुनू पानियो नहि पिए होइ छै, अहाँ खा खा के कोहिया गेल छी, ओहि दुआरे कहलियै। अच्छा अच्छा, अहाँके पाप से बचेलियै, बुझली कि नहि? ए अहाँके बात हम बुझि गेली समधी, बहुत नीक से बुझि गेली। अहाँके तऽ पहिले बुझि जायके चाही। यौ मेहमान छी यौ। ए ए रूपचंद मारे। ए एम्हर आउ तऽ। ए रे गोर तोर लागी दे, गोर तोर लाग दे तू जे दे गोर। हाँ गोर लाग जाय तू समझी। अयो तऽ ओना केला बजै छी, एहने चलि जाउ। जाउ ना बंदे रास्ते तेहने। पे, हर रास्ते पे रे पेनते चल जाए, गाड़ियों के समय मामा भऽ गेल। अहाँ दाइ छियै? हाँ तऽ या समझी कहै छी जाय लागी, हमरा तऽ कथी कहै छी? तोरा रखे के मन हुआ रो? नहीं नहीं हम तेरा लोतबै तऽ मामा तऽ दाही ते मन भऽ जेतै तऽ मामा दाउ तथु ताही मामा। नहीं हमरा केला कुछो चाहिए, हमर बैग होतै हाँ। आ जैकेट होतै, ओहि पर धायल होतै अथी अलना पर। ठीक है हम ले जो जो लेनी है जल्दी आ समझी नीक से जाए। हाँ नीके से जाब कि नहीं बस तस मिले तो ट्रैक्टरो पकड़ लेब, गोरे गोरे ना जाए। आ नहीं ट्रैक्टर भेटतै तऽ अपन रोड के काते काते अपन पकड़ लेब ने। काते काते कैला जाए, कोनो ट्रैक्टर मारे देख जाए, केकरो कोई चढ़ा ले छै, मारे कारिक थान में लोग सब खसी लग जाए, वही पर लटक जाए। हाँ सेहो बात सही है, कहलियै ट्रैक्टरो पर रे लटक ले ली रे, आउ आउ समझी हमरे आउ। ए, ले चलू उठू। या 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 लियो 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 समझी लियो। ये थान ले तपला। हाँ इहे कपड़ा है। हाँ। कहली अब भगनियो से भेंट घाट कऽ लै छी ने। तोरी के 10-12 दिन से तो भेंट घाट करबे करै छी, जाउ ने दोसर 2-4-5 महीना के बाद मामा, से भेंट करब। हमरा गांव में दाली अनटाइमली है, नहीं पतला जल्दी दाओ पते ला जाओ, जाओ, दे। चलू चलू पैसा दा पलत। आ चलू हम गांव से निकाल दे जाओ। एहने चलि जाओ। ए त महाफा कह दू। माफा में बैस के जाए। दादा थोड़ा थोड़ा। तू जो घरे ससुरा नहीं तर घर के धसाइने खिया खिया के और 3 दिन के बकरा तो तोर मामा एक दिन खा ले चुरे। ई छौड़ा बैग लऽ कऽ कपड़ा लऽ कऽ कतऽ गेलै य? केकर कपड़ा छलै? ई छौड़ा बाहर ताहर तऽ नहि जाइ है? पुछलियै तऽ जवाबो नहि देलकै य। ए, अभी ई छौड़ा ए अभी रे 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 रे। कथी? सुन तऽ। कथी? बैग लऽ कऽ आ कपड़ा लऽ कऽ कतऽ जाइ छली तू? बेद तपला मामा देले तऽ अपना दाम ओतरे दऽ एली द। ए तोहर मम्मिया ससुर गाम चलि गेलौ? आइ रे तऽ हमरा कला नहि कहले ग? कते बढ़िया यही द छले, एक दू दिन आरो रहती ना। दै my बाबू तो होइत हलै मामा बोलू एते एते थाइ है एतुन हम दी तो ओते धान उपजल है अपना धरे my तो मामा तऽ थिया देबे तऽ अपना तऽ थिया। बुझलिए लेकिन मोर मेहमान छले ओकर न त तोरा थोत पकड़ के थोली बेच देलथि माँ बाबू तऽ हने प्याल था बिंदा देलते ए, त। हाँ। अब ले अब चल गेली तऽ कथी कर, लेकिन कनिया ल छली ना तऽ कनि कनिया भुलायल छलू ओहि सबमे से हम कहलू आ। तू तनिया तथी दानते अपन तोल गेले तोल गेले अपना तऽ टेंशन तऽ थाना पीनाइते है ना तेना तेना तऽ दोल है बाबू तऽ हमरा तऽ आँखि नहि तऽ तीती नहीं निकल रही। एगो बात कहियो रे छाड़ा हैं? आँखि में तो कथी निकली हो कथी नहीं तऽ आब कते दिन तू एना घर में बैठल रहबे? तहु कोनो काम धंधा पकड़बे तऽ नहीं होतो। पोतली थुना है तोहर तऽ बाबू ओहिमे पोतली थुन तोला होतो लोद। हाँ रे इनार खुनी है आ माछ पालन करिए बात करै छै। धुंधरा तऽ धुंधरा तऽ पोतली थुना है। हाँ जो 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 तऽ लिया। तोरा से तो बातो करना है बेकारे बुझे दे। ओ जो जो ओ जो जो करी तो जा बुझित रहे छै कुछो नहीं है। ए मर्दावा लेकिन हमर बात बुझ गेलै ना। एकरा मामा के केहनो के तक पठाइए देलकै बढ़िया भेलै। कोढ़ियबा समधि अड़ल छल हमरा घर आ बड़ भाषण ठोकने छल भेलो ने दशा मुँह फोड़ि कऽ कहलको तऽ गेलै यऽ जतऽ जाइ ततऽ कल लेखा धसि जाइ है। बढ़िया भेल बढ़िया चलि गेल जाइ छी। थाल तो दाइल हमर तुरंते तुरंते बिदेल जाय है। हम अपना बाबू तो तले नीट तनी पतरी थरा दहो त ये। थे तोले नहीं ये तथी कहलिए मामा नहीं है सोरा पर दूरा पर बुझाइ चलि गेलै ई पानी गाय है आ पूछ लेबै से बेरहटिया नहीं खैतै ते तेला मामा के अहाँ ते मामा तोल देल चलि गेलै है। ओहन मजाक हमरा से नहीं करू, हमरा बिना भेंट कैले हमर मामा नहीं जा सकैया। अहाँ ते हम तेना ते थम धाव हम तोई दिन आब अहाँ मामा ते पेट धली थाल ती ती धली थाल भादल नंत लाइत त हम मामा ते तहबो ते लियो मामा तैला ना धल फलाई थी तो मामा ते दो यो मेहमान हमरा पेट में तथु तने तो होया भादल दे भजती ते भजती भजती ते भजते ले डाल द। आइ एगो बात कहू त मामा के कुछो होय छल त मामा हमरा कहाँ एको बेर खबर देलकैया? अब चलि गेलै। हुआ तो वाला त नहीं आल हाथ बीमारी थलील हाथ भादल द हम तेला लोती हमरा ओते पाई हम। मामा हमरा कहबो नहीं केल कि एको बेर या चलि गेली निराश क क। अब तो नहीं तो हलती तो 5 हजार ला हाथ केला नियप धाली थी। हमरा ढौआ लागी नहीं ने बुझारै छी, कम से कम भेंट क क जाती उ चीज सोची छी ना। आ कखनी गेलै हम अहाँ बुझबो ते नहि केलियै। भेंट अहाँ ते भेंट के टेंशन होया हम दोर दोरो नहीं लगले ते 5 हजार हम पैती। अहाँके पैसा तऽ कभियो मिल जाए, हमर मामा थोड़े घूर फिर के आबैत रहता। सब अपने ताकत रहे। हाँ ले मामा वाली मुँह में थप दिन एकरा थाप देते हम थप देना आदमी थी थे तो है बच्चा। ये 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 उठू न कनी ये हमरा हमरा डर लगैया, हमरा डर डर लगी। अरे बा, कथी भैया आगे पूरा देह हाथ ठरल है, कथी भैया? हमरा डर लगी। कथी देख लेली अहाँ? कि जाने गेली कुछो, कथी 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 सब देखाय हमरा सपना में।